मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ अपना नव एपिसोड पर मैथिलीक स्नेही चैनलके माध्यमसँ यूट्यूब पर मे आइ पुनः कथा यात्रामे एक नव रचना लऽ कऽ अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे रचना छै, एहि रचनाके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन झा। श्री हरिमोहन झाके एकटा बहुत सुन्दर पुस्तक छनि खट्टर ककाके तरंग, ओहिमे सँ एकटा रचना फेर पुनः अहाँ सभक समक्ष राखि रहल छी। नव रचना छै, सुनऽमे बहुत नीक लागत। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना, समय रहतै तऽ फेर बादमे गपशपके हेबे करतै। ओहिसँ पहिले किछु कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कऽ ली, ई हमर आग्रह। जनतब देने छी जे हम निरन्तर अहाँ सबके लेल मैथिली साहित्यके अपन जे भी मैथिली साहित्यके विधा सब छै, हम अपन स्वरचित आओर किछु जे छै से आनो आनो साहित्यकार सब छथि जे प्रतिष्ठित साहित्यकार छथि, हुनकर रचना अहाँ सबक समक्ष राखि रहल छी। तऽ बेस लेल जाउ आजुक ई रचना। आजुक रचनाके शीर्षक छियै ब्रह्मानन्द। ओहि दिन फगुआ रहै। खट्टर कका केसर बादाम दऽ कऽ भांग छनैत रहथि। हमरा देखते बजला, आबऽ आबऽ, आइ केसरिया छनै छियै, एक गिलास तोहूँ पीब ले। हम कहलियनि, खट्टर कका, हम तऽ नहि पीबै छी भांग यौ। खट्टर कका, तहन किया जीबै छऽ? नोन काढ़ा पीबक हेतु? हौ, ई मानव जन्म बारम्बार नहि भेटतौ। हम कहलियै, खट्टर कका, हमरा डर होइत अछि। खट्टर कका बजला, हौ, आयुर्कुलक नाम किया खसबै छहक? अपना वंशक सनातन धर्म केओ छोड़ए? हम कहलियनि, ई सनातन धर्म कोना भेल से हमरा कहू तऽ। खट्टर कका, वेद पढ़ह तखन बुझबहक जे हमरा लोकनिक पूर्वज कोना सोमपान करै छलाह। ऋग्वेदक प्रथमे खण्डमे लिखल छै जे सोमक स्तुतिगान आरम्भ भेल अछि, से किएक सम पर आवत? नवम मण्डलमे तऽ तेहन सोमरसक प्रवाह छूटल छैक जे सब किछु ओहिमे डूबि गेल अछि। हम कहलियै, परन्तु सोमरस भाँगे थिक तकर की प्रमाण अछि से ने कहू खट्टर कका। खट्टर कका, प्रमाण एक दू नहि अनेको। देखह, ओ कुण्डी सोटासँ घोटल जाइ छल, हँ, लोढ़ी लए कऽ पीसल जाइ छल, वस्त्रसँ छानल जाइ छल, आ दूध वा पानिमे घोरल जाइ छल, ओहिमे कई एकटा मसाला पड़ै छलैक। ओ तीन रङ्गक छानल जाइत छल, हरियर, उज्जर ओ पियर, अर्थात सादा, दुधिया आ केसरिया। एहि तीनू रङ्गक वर्णन वेदमे आयल अछि। यदि एतबो पर तोरा संदेह हो तऽ भांग नहि तऽ ओ भांग नहि थिक, तऽ तहन बुझबाक चाही जे तोरा बुद्धिएमे भांग पड़ल छौ। हम कहलियनि, परन्तु किछु गोटा सोमरसक अर्थ ज्ञान अथवा चन्द्रमाके किरण लगबैत अछि। खट्टर कका, हुनका लोकनिके बुद्धिक अजीर्ण हेतनि। जेना कतेक गोटाके विद्यापतिक विपरीत वर्णनमे आत्मा परमात्माक संयोग भेट जाइत छनि। परन्तु हौ जी, हम तऽ सोझ सोझ बात बुझै छी। यदि सोमक अर्थ ज्ञान तऽ मूसरसँ कोना ओ कुटल जेतै हौ ज्ञानके, से हमरा तू कह। यदि चन्द्रमाक किरण तऽ लोढ़ीसँ कोना पीसल जाइत छल ओ चन्द्रमाके किरणके, से ने हमरा बतबऽ। हम कहलियनि, तहन सोम भाँगे छल? खट्टर कका, अवश्य भाँगे छल। अध्यायक अध्याय तऽ एकरे वर्णनसँ भरल अछि। कतहु छानबाक वर्णन तऽ कतहु घोरबाक वर्णन। दसटा लोकनिके एहिमे अपूर्व आनन्द भेटैत छलनि। देखऽ, देवताक राजा इन्द्र ततेक पीबैत छथि जे बुत्त भऽ जाइत छथि, तेना पीबैत छै जे दाढ़ी मोछ पर्यन्त रससँ भीज जाइत छनि, दाढ़ीसँ चुबैत रसके झाड़ैत छथि। आबक लोक की पियत हौ, पीबैत तऽ छलाह ओसभ। हम कहलियै, परन्तु यदि सोमरस वास्तवमे भांग छल तखन मनीषी लोकनि ओहन गम्भीर तत्व सब केना लिखलखिन भांग खा कऽ पीब कऽ? खट्टर कका, हौ, गाढ़ रङ्ग छनले उत्तर तऽ गम्भीर तत्व गाढ़ रङ्ग छनले उत्तर तऽ गम्भीर तत्व सुझैत छैक। तैँ वैदिक ऋचाकार लोकनि सोमरसक प्रवाहमे तेहन रस बहा देने छथि जे कलम कलम तऽ नहिए रहनि, कलम तलम तऽ रहबे नहि करनि, काठी तोड़ि देने रहथिन। वेदमे जेहन श्रृंगार रस छैक तेहन संसारक कोनो साहित्यमे नहि भेटतौ। श्रृंगार रसक जे वर्णन वेद केने छै, वेदमे भेल छै, ओ तोरा कतहु नहि भेटतौ। हम चकित होइत पुछलियनि, आँय, वेदमे श्रृंगार रस? हमरा तऽ होइ छल जे केवल भगवाने टाके चर्चा हेतनि वेदमे। खट्टर कका बजला, तोँ वेद देखलह कहिया? जे वेदक नामेटा सुनने छथि से अहिना बुझै छथि, परन्तु वेद खोलिके देखह तखन ने बुझबहक जे ओहिमे की सब छै। सहस्रशीर्षा मन्त्रसँ लऽ कऽ सौतीनके मारबाक उपाय पर्यन्त ओहिमे भेट जेतौ। सहस्रशीर्षाके मन्त्र जँ भेटतौ तऽ सौतीनके केना मारल जाय सेहो ओहिमे भेट जेतौ। हमरा मुँह तकैत देख खट्टर कका बजला, हमरा लोकनिक वेद की थिक जे भानुमतीके पेटारी भऽ गेल। जे चाही ओहिमे से निकालि लिअ। तैँ वेदसँ केओ हवाइ जहाज बाहर करै छथि तऽ केओ रेडियो बाहर करै छथि, हम भाँग बाहर कऽ लेने कऽ लेलहुँ तऽ कोन अनुचित काज भेल हौ, तूही कह। हम कहलियनि खट्टर का, एकटा बड़का महामहोपाध्याय सिद्ध करै छथि जे रेलो गाड़ी बनेबाक मंत्र वेदमे छै। खट्टर का बादाम घोरैत बजला, हँ लेकिन ओहि रेलगाड़ीके इंजिन हुनके दिमागके भीतर सीटी दैत छनि। हौ हम पूछै छियौ जे देशमे हाजक हाज पंडित भरल छथि, जे राति दिन गणपति ग्वांग हवामे हे करैत रहै छथि, किएक ने सब गोटा मिलके शुद्ध वैदिक रेलवे रेलवे चला दैत छथि। रेलक कोन कथा, एकटा साइकिलो तऽ ओ लोकनि आइ धरि बाहर कऽ सकला अछि। हौ आओर जखन एक बिलायतक बच्चा एटम बमक आविष्कार कऽ संसारक दिग्विजय कऽ लैत अछि तऽ हिनका लोकनिक नींद टूटै छनि, हाफी लैत, चुटकी बजबैत, गलथोत्थी करैत करय लागि जाइ छथि। आ ई वस्तु ई हमरा अथर्ववेदक थिक। हौ एकरे कहै छै थथरपनी, एकांग लज्जा परित्यज्य सर्वर्थ विजयेत भवेत। हम कहलियनि खट्टर काका, वास्तवमे रेल, तार, बिजली, रेडियो, ग्रामोफोन, टेलीफोन, एरोप्लेन, रॉकेट सब किछु तऽ वएह सब बाहर केलक, अपना देशक पंडित की केलखिन यौ? खट्टर काका भाँगमे मलाई मिलबैत बजला, अपना देशक पंडित केवल घोंघाउज केलनि। कहियो जितिया भेल, हँ कहियो छठि भेल, हँ कतहु घटो घटा लऽ कऽ, कतहु नीलो घटा लऽ कऽ, अतिचार कहिया पड़ैत अछि, दुर्गाजी कथीपर चढ़ि कऽ अबै छथि, एहि सब फुर्सत हेतनि तखन ने हेलीकॉप्टर आ टेलीविजन बाहर करितथि हौ। हम कहलियनि परन्तु आध्यात्मिक विषयमे खट्टर काका बजला, आब बेसी तामस जुनि उठाबऽ, हमरा तामस चढ़ैए तोहर ई सब बात सुनिकऽ, आध्यात्मिक विषयके बात करै छह, आध्यात्मिक शब्द सुनिकऽ हमरा देह जरि जाइत अछि। हम कहलियनि से किया यौ खट्टर काका? खट्टर काका वएह आध्यात्मिक हमरा लोकनिके चौपट कऽ देलक। हम से कोना? खट्टर काका कहलथि, ब्रह्म सत्यं जगन मिथ्या, इएह वेदान्ता तऽ हमरा लोकनिके अकर्मण्य बना देलक। संसार मिथ्या, शरीर मिथ्या, धन मिथ्या मिथ्या, जन मिथ्या, जीवन मिथ्या, सुख मिथ्या, सर्व मिथ्या, वस्तु बस वस्तु मात्रके स्वप्नवत कऽ के बुझैत रहू। चीनमे हफीम, भारतमे वेदान्त। हौ एशियाके बीए बता छै। कहलखिन जे एशियाके बीए बता छै। हम कहलियै परन्तु आनो आन आनो आन देशक लोक तऽ वेदान्तक प्रशंसा करैत अछि। खट्टर काका हँ, हमरा लोकनि जतेक अधिक वेदान्ती बनल रही ततेक आन देशक आन आन देशके फायदा छै। हम कहलियनि से कोना यौ? खट्टर काका जखन ओसभ चढ़ाइ कऽ देत हमरा लोकनि सोम सो ओम जपैत रहि जायब, सएह ओम करैत करैत ओसभ सोहल सुथनी भऽ हमसभ सोहल सुथनी भऽ गेलहुँ। परन्तु हम कहलियै परन्तु परमार्थिक दृष्टिए खट्टर काका फेर वएह बात। हौ परमार्थिक दृष्टिए हमरा लोकनि कोन जग जितने छी, किनक ब्रह्म साक्षात किनका ब्रह्मसँ साक्षात्कार भेल छनि से ने हमरा नाम बताबऽ। हमरा तऽ आइ धरि केओ ब्रह्मज्ञानी नहि भेटला अछि, केओ नहि भेटला ब्रह्मज्ञानी। जँ गप सुनबाक हो तखन तऽ ब्रह्म थानमे ब्रह्म बाबा पूजैवला भक्तो एहि देशके वेदान्त छटैत छथि। कलौ वेदान्तिना सर्वे फाल्गुने बालका इव। हम कहलियै परन्तु जकरा ब्रह्मानन्दक रस प्राप्त भऽ गेल छै से। खट्टर काकाके दुधिया भाँग तैयार भऽ गेल छलनि। बजला ब्रह्मानन्दक रस इएह थिकै, हम तऽ रस, आनन्द ओ ब्रह्म एहि तीनूके एके कऽ कऽ बुझै छी। ई कहि खट्टर काका लोटा उठेलनि आ पीबैत पीबैत आनन्दमे विभोर भऽ गेला। हम पुछलियनि खट्टर काका अहाँ रसक अनन्य प्रेमी थिकौ, परन्तु खटरसमे बेसी आनन्द भेटैत छै कि नवरसमे, से हमरा कहू कनि फरिछा कऽ। खटरसमे बेसी आनन्द छै कि नवरसमे बेसी आनन्द छै? खट्टर काकाके आँखिमे लाली आबि गेलनि। बजला हम दुनूमे कोनो भेदे नहि बुझै छियै। साहित्यिक नवो रस हमरा खटरसमे भेट जाइत अछि। श्रृंगार आ मधुर एके थिक। जएह रस विद्यापतिके बड़ यौवतीमे छै, हँ सएह रस हमरा मालदह आममे भेट जाइत अछि। हास्यक स्वाद हमरा अम्मतमे भेट जाइत अछि। जएह गोनू झाके चुटकुल्ला सएह तेतरीक खटमिट्ठी, जएह गोनू झाके चुटकुल्ला आ सएह तेतरीक खटमिट्ठी। वीर ओ रौद्रक अनुभव हमरा लौंगिया मरचाइ भऽ हमरा लौंगिया मरचाइमे भऽ जाइत अछि। आओर विभत्सक अनुभूति तीतमे करुण रसक तत्व लवणमे भेट जाइत अछि आ शान्त रसक तत्व कयासमे। वैराग्य शतक पढ़ू अथवा त्रिफला चूर्ण फाँकू, एके बात थिक। अद्भुत रसक आनन्द हमरा पिपरमिंटमे भेट जाइत अछि। पिपरमिंट जे पुदीनासँ बनै छै ओहिमे हमरा भेट जाइत अछि। हम पुछलियनि, खट्टर कका, अहाँके कोन रसमे बेसी आनन्द भेटैत अछि? खट्टर कका बजलाह, हमरा रस मात्रमे आनन्द भेटैत अछि, चाहे ओ रस अनारक हो या कविताके, साहित्यिक रस हो या कुसियारक। विचारि कऽ देखल जाय तऽ सब रस एके थिक, चाहे ओ मदिरा हो या मदिराक्षी हो, मृगनयनीमे या नैनी माछमे, कंचुकमे वा कंचुक पातमे, गोपीमे अथवा गोपी आममे। खट्टर कका तरंगमे आबि गेलाह, बजलाह, रस की वस्तु थिक? जलक सूक्ष्म कण। वएह कण पुष्पमे जाके मधु बनि जाइत अछि, अंगूरमे जा आसव बनि जाइत अछि, मोतीमे जा आभा बनि जाइत अछि, तरुणीक गाल पर जा ओज बनि जाइत अछि। अरुणाई पर अबैत कश्मीरी सेब आ तरुणाई पर अबैत कश्मीरी गाल एके उपादानक दू भिन्न स्वरूप थिक, दू भिन्न स्वरूप थिक। तेँ तात्विक दृष्टिए डमरस जे लताम आ मुग्धा नायिकामे कोनो हम भेदे नहि बुझै छियै। एहि विषयमे हम शुद्ध अद्वैतवादी छी। काव्यरस ओ द्राक्षा रसमे, गंगाजल ओ गुलाब जलमे, चरणामृत ओ आद्रामृतमे हमरा भेदे नहि बुझयमे अबैत अछि। छेनाक सन्देश हो वा प्रियतमाक, दुनूमे हमरा समान माधुर्य भेटैत अछि। कविता ओ कामिनीक पदमे हमरा एके कोमलताक अनुभव होइत अछि। बेला फुला गेल, इजोरिया छिटकि गेल, सुन्दरी मुस्कुरा उठली, बात एके थी। कलकंठी खिलखिला उठली आ शेफालिकाके फूल झड़ि गेल आ चाशनीक बुनिया उजला गेल, एहि तीनूमे भेदे की छै हौ? कनि बढ़िआँसँ कोनो बातके सोचबहक तखन ने तोरा ई बात बुझैमे एतौ। हम कहलियनि, आहा, माधुर्यक बाढ़ि आबि गेल खट्टर कका, आब अहाँ असली रंग पर आबि गेलहुँ। खट्टर कका अपना प्रवाहमे बजैत गेलाह, हौ, एहि रसके सच्चिदानन्द परम ब्रह्म आ भगवान आदि नाना नाम देल गेल छनि। ई नाना रूप धरोधरी थिका। कतहु बैखरी रूपमे योगीके नचबैत छथि, कतहु किन्नरी रूपमे भोगीके नचबैत छथि, कतहु सरोज बनि भ्रमरके रिझबैत छथि, कतहु उरोज बनि रसिकके रिझबैत छथि, कतहु सुरालय या देवालय बनि आस्तिकके मोहैत छथि, तऽ कतहु सुरालय मदिरालय बनि नास्तिकके, कतहु कंचन रूपमे लोभबैत छथि तऽ कतहु कंचनी रूपमे, कतहु वारांगना रूपमे, कतहु वीरांगना रूपमे। बढ़िआँसँ कोनो चीजके देखहक तखन पता चलतह। ई रस नित्य ओ शाश्वत थिका। ई रस नित्य ओ शाश्वत थिका। अनादिकालसँ हिनका उपासना होइत आबि रहल अछि। वैदिक युगमे सोम आ आधुनिक युगमे चाय हिनके रूप थिक। सत्ययुगक रंभा, उर्वशी ओ मेनका एखन चित्रपटक तारिकाक रूपमे अवतीर्ण भेल छथि। सिनेमा सबमे जे छै से ओ सतयुगक जे रंभा छै सएह छियै, सएह सब छथि। एहि परम्पराके कहियो अन्त होमयवला नहि। ई रस अक्षय ओ अनन्त थिका। यैह रस सृष्टिकर्ता थिका। सृष्टिफल सृष्टिक मूल थिक। रसवृष्टि, अंडज, पिंडज, उद्भिज सभक उत्पत्ति रसेक बिन्दुसँ भेल छैक आ पालन पोषण सब किछु तऽ रसे पर निर्भर छै। जन्म होइते शिशु पयोधर दिस लपकैत अछि आ तरुणो भेला उत्तर सएह संस्कार बनल रहि जाइत छैक। रस मूल तऽ एके थिक, चाहे ओ उमड़ल पयोधरसँ बरसौ या उबरल पयोधरसँ, चाहे ओ उमड़ल पयोधरसँ बरसौ अथवा उड़ल पयोधरसँ। हँ, मयूरसँ हजूर हजूर पर्यन्त ओ देख कऽ नाचि उठैत अछि। अतएव इएह रस ब्रह्मा आ विष्णु दुनू थिका और संहारकारी महेशो सएह थिका। जे मधुचुट्टीके अमृतकण पियबैत छैक सएह अपनामे लपटाके प्राणो लऽ लैत छैक, सएह अपनामे लपटाके प्राणो लऽ लैत छैक। दीपक ज्योति पतंगक हेतु जीवन मरण दुनू थिकैक। विषय रस जियबो करै छै, मारबो करै छै, तेँ ओकरा अमृत कहू वा विष, बात एके थिक। यैह रस ब्रह्म आ ब्रह्मानंद थिका। 84 लक्ष योनि हिनके पाछाँ नाचि रहल अछि। भिन्न भिन्न व्यक्ति भिन्न भिन्न रूपे हिनका आराधना करैत अछि। केओ राजा बनि पृथ्वीके सुख भोगैत छथि तऽ केओ तपस्वी बनि स्वर्गक सुख लूटऽ चाहैत छथि। वेदान्तीके मोक्षमे चरम आनन्द भेटैत छनि। वेदान्तीके मोक्षमे चरम आनन्द भेटैत छनि। चरबाक पंथी कहैत छथि, हँ, निबी मोक्षो ही मोक्ष। हम कहलियनि, खट्टर कका, अहाँ चरम आनन्द कथीके मानै छियै से हमरा कनि भिक्षाके कहू, फरिछाके कहू, हम नहि बुझि रहल छी। खट्टर कका बजला, सुनह, संसारमे 5टा आनन्द मुख्य थिक। शास्त्रानन्द, काव्यानन्द, संगीतानन्द, विषयानन्द, भोजनानन्द। एहिमे कोन ककरासँ बलवान से एहि श्लोकसँ बुझहक, बढ़िआँसँ हम कहि रहल छियौ। काव्येन हन्यते शास्त्रं काव्यं हि गीतेन हन्यते, गीतं नारी विलासेन क्षुदिया सोपी हन्यते। शास्त्रक चर्चा प्रियगर लगैत छै, शास्त्रक चर्चा प्रियगर लगैत छैक, परन्तु जहाँ काव्यामृतक वर्षा हुए होमय लागल कि लोक ओकरे रसास्वादनमे लागि जाइत अछि। आ जखन मधुर रागनीक स्वरलहरी झंकृत भेल तखन फेर कविता के सुनैत अछि? परन्तु ओहूसँ बेसी प्रबल होइत छथि कामिनी। हुनक नुपुर झंकारक आगाँ कोन गीत वाद्य ठहरि सकैत अछि? परन्तु एक शक्ति एहन अछि जे हुनको पछाड़ि दैत छनि, ओ थिक उदरक ज्वाला, ओ थिक उदरक ज्वाला। तैँ भोजनानन्दके हम सबसँ प्रबल मानै छी। रसनाकेँ जाहि वस्तुसँ तृप्ति भेटय सएह ब्रह्म थिक। अन्न ब्रह्म, अन्नं ब्रह्म, मधुरं ब्रह्म, दधि मधुरं मधु, दधि मधुरं मधु, मधु मधुरं द्राक्षा मधुरा सीतापि मधुरैव तस्य तदैव हि मधुरं यस्य मनो यत्र संलग्नम। दधि मधुरं मधु मधुरं द्राक्षा मधुरा सीतापि मधुरैव तस्य तदेव हि मधुरं यस्य मनो यत्र संलग्नम। अतएव हमरासँ यदि केओ पूछए जे जीवनक चरम आनन्द की थिक, तऽ हमर उत्तर अछि जे रसो वैस, अर्थात रसगुल्ला। रसगुल्ला, रसगुल्लाके हम साकार ब्रह्मक प्रतीक मानै छी, जकर सायुज्यसँ सद्य अनिवर्चनीय आनन्द प्राप्त होइत अछि। निर्गुण निराकार ब्रह्म लऽ कऽ की हमसब चाटब? तेँ हम सगुण ब्रह्मक उपासना करै छी। अखंड मंडलाकारं श्वेत वर्णं रसान्वितं सर्वानंदकरं दिव्यं रसगुणं भजाम्यहम। परंतु ओहि ब्रह्मक पूर्ण आनंद लेबक हो तऽ भंग भवानीके आराधना करब आब परमावश्यक छै। ओना नहि, बिना ब्रह्म के आराधना सब नहि हेतऽ। तेँ हम भंग भवानीके मोक्षक साधन बुझैत छी। सएह भवानी, इएह भवानी हमर आराध्य देवी थिका। सदा रसमयी देवी मधुरानन्ददायिनी यस्या चुम्बन मात्रेण ब्रह्मानन्द प्रजायते। हमरा लोकनिक पूर्वज पीबाक आनन्द जनैत छलाह। एकेन शुष्क चनकेन घटं पिबमि बापिं पिबासी सहसा लवर्णा दरखडे संलभते यदि च रोहित वत्सस्य खंड गंगा पिबमि यमुना स सागरेण। हुनका लोकनिक सिद्धांत छलनि पित्वा पित्वा पुनः पित्वा यावत पित्वा भूतले। हो, आब ब्रह्मानंद मे लीन भऽ रहल छी। एतबा कहैत खटर कका अचेत भऽ गेला। उम्हर दुर्खासँ काकी आबि कऽ बजली, तावत किछु काल हुनका ओहिना छोड़ि दियौन, हम आबि कऽ सम्हारि देबनि। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा अपना मैथिली साहित्यके कालजयी रचनाकार श्री हरिमोहन बाबूके खटर ककाके तरंगमे सँ एकटा बहुत सुन्दर रचना अहाँ सभक समक्ष आइ रखलहुँ हँ, ब्रह्मानन्द। नीक, आशा करै छी अहाँ सबके नीक लागत पूरा सम्पूर्ण रचना। हम अहाँ सबसँ एकटा आग्रह करै छी जे ई सब रचना सब जे छै से एकरा सबके पलखतिमे सुनू। जखन समय रहए तखन पूरा एकरा सबके सुनियौ। पूरा सुनबै तखने एहि रचनाके पूरा एकरा सम्बन्धमे बुझि पेबै। ओना सबगोटाके जनतब देने छी जे हरिमोहन बाबू हास्य रसमे जे छै से बहुत किछु लिखने छथिन आ हिनकर जे रचना सब जे छै से सब बहुत रोचक होइत छै। अन्तमे एगो बात आओर फेर पुनः कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ निश्चित चैनलके सब्सक्राइब कए लिअ। सब्सक्राइब केलाके पश्चात नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ। एहिसँ ई हेतै जखने हम कोनो नव वीडियो रखबै तऽ ओ अहाँ सबके सहज ढङ्गसँ उपलब्ध भऽ जायत। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा प्रदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।